हम जाहि कविताक पाठ करऽ जा रहलहुँ अछि, ओहि कविताक लेखिका छथि सुस्मिता पाठक। कविताक शीर्षक अछि, हमरा खिड़कीमे किएक नहि हुलकैत अछि। ओहि समय जखन हम नेन्ना रही आ खाली तोतराइत रही, हमरा घरक छहर देवालीक ओहि पारसँ सिसकीक स्वर आतंकित करैत छल। ओहि हो हल्लाक सूचीमे टाकल छली एकटा स्त्री। पिरामिडमे बन्न मम्मी जकाँ नहि जानि के चोरा कऽ ओकरामे थोड़ेक जीवन दऽ देने छलैक। कतहुसँ जबरदस्ती पकड़ि कऽ आनल गेल छली ओ। पहिचानक लेल ओकरा लाल रंगसँ चिन्हित कऽ देल गेल छलैक। हमर तोतराइत बुद्धिकेँ बस यैह टा ज्ञात छल। आब जखन कि हम काटि चुकल छी वयसक आधा गिरह, ओ स्वर आ हो-हल्ला अपन विविध रूपमे हमरा घरक खिड़कीसँ होइत निरन्तर टकराइत अछि देबालसँ। साँझ कऽ बड़दक गरदनक घंटी सुनाइ दैत अछि। ओकर सानी कुट्टी लेल गतिशील हाथक चूड़ीक खनक सुनाइ दैत अछि। केश खोंचि पछुआड़मे पटकि देबाक आ रोटी छीनि कऽ थारी फेकबाक भूख आ रोटीक बेचैनी विचलित होइत रहल छी दशक दशकसँ। हमरा खिड़कीमे किएक नहि हुलकैत अछि ओ स्त्री? एक बेर तड़पि कऽ फानि कऽ छहरदेबाली ओकरा हमरा घरमे निश्चिते निश्चिते आबि जेबाक चाही।